कतेक गो साउस उठी पुठी जा रहलो छै, तब 11 बजे वाला छै, अभी तक हम बैठले रहे। चले अब। लेकिन संत बतलाते हैं गुस्सा नहीं करना चाहिए। विशेष गुस्सा क्या होता है? पैजामा पैंट होता है। एक मौलवी साहब के पैजामा बड़ो भऽ गेल, बोले तऽ चार चार उंगली दोनों पैर के लटकल हो जाए नीचे में। मौलवी साहब बेटा कहलकै, हे रे चार चार उंगली पैजामा बड़ो छै रे, 4 उंगली काटी दे, दोनों पैर के नीचा चार चार उंगली, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी दे। बेटा बिगड़ले बाप है पर, तब अखनी हम जा रहलो छियै, कहल गाँव तऽ तोरो हम पैजामा काटऽ लागल। मौलवी साहब कहलकै नहीं काटबे नहीं है, आँख निकाले छै कथी जोन सीधा सीधा। मौलवी साहब के बेटी चला रहे मशीन, कहलकै बेटी 4 उंगली पैजामा बड़ो छै काटी दे, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी दे। बेटी कहलकै हमरा छुट्टी नहीं छै। मौलवी साहब के आज जतरे खराब छै। मौलवी साहब के पुतहुओ चला रहे मशीन, कहलकै भनसिया 4 उंगली पैजामा काटी धो, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी धो। पुतहुओ बिगड़ले तबा बुढ़वा के पैजामे सीजे जे भोटिया यही खींचते, यही खींचते भोटिया। मौलवी साहब कहिया जतरे खराब छै हम देलकै पैजामा छपरी फेंकी, कहलकै जा छी खेत एबै तऽ अपने से काटबै। बेटा कहलकै आज तोरी बाबू गोसा अयला, बाबू काम के दी। ओरो बेटा ने चार चार उंगली पैजामा काटी देलकै, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी के चलो। 2 घंटा के बाद बेटी ख्याल पड़ले, बाबू बोलो रे पैजामा काटे जरा काटिए दी। बेटी अयलै अयलै वहु चार चार उंगली पैजामा काटी देलकै, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी देलकै। 2 घंटा के बाद पुतहुओ ख्याल पड़ले, बाबू बोलो रे पैजामा काटे जरा काटिए दी। पुतहु अयलै अयलै वहु चार चार उंगली पैजामा काटी देलकै, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी देलकै। मौलवी साहब गोसैलो अयलै, मियाँ से गोसैलो पहले से रहे, कहलकै अपने से काटी लेबै। अब मौलवी साहब लेलकै कैची, अपने 4 उंगली पैजामा काटी देलकै, 2 उंगली उल्टा के मोड़ी सीवी पिन्हलकै पैजामा, सीधे पैंट भऽ गेलै इकट्ठी। सज्जनों अपनों से बीचो से गुस्सा से नहीं भागिए, नहीं तो पछतेबै वहां की आरो सुनती है चलो अयलौं। बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज की। अब आइए सज्जनों, संत महापुरुष याद दिलाते हैं, प्रभु ने मानुष जन्म तुमको कैसा दिया, सोच रे मन इसे पा भला क्या किया।